आइसँ किछु साल पहिले एकटा गीत वायरल भेल छलै, सोनू तोरा हमरा पे भरोसा काहे नइखे नइखे। ई गीत अहाँसभ सुनने हेबै, ठीक छै। पूरा हम गायक नहि छी आ नहि रैपर छी जे अहाँके ई गाना पूरा सुनेबी। बात की छै ओ समझियौ। सोनू पढ़ाइ नहि भऽ रहल छै आओर सोनू जे छै मतलब अपन बात बेबाक तरीकासँ रखलकै, तऽ ई एकटा एहि दुआरे कि हाइलाइट भऽ गेलै, कियाकि सोनू बड्ड कम उम्रमे रखलकै। बाँकी करोड़ो आदमी ई बातके राखै छै, लेकिन सोनूके उम्र जे छलै सभसँ कम उम्रमे आओर बहुत सही तरीकासँ अपन बात रखलकै। बहुत बढ़िआँ बात भेलै, लेकिन कहानीमे ट्विस्ट एंड टर्न जे आबऽ लगलै, जहन मीडिया जे छै बस ओ वायरल बॉयके ताकऽ लगलै, जेना सहदेवके कच्चा बादाम, जेना ज्योति कुमारी, बहुत सारा अहाँ सब नाम सुनने हेबै, ओना सोनूओके वायरल बॉय बना देल गेलै। एखनो इन्टरनेटपर सएओ टासँ ऊपर वीडियो हेतै जाहिमे मिलियन्स प्लस व्यू छै सोनूके ऊपर बनायल वीडियो, सोनू जे वीडियोमे छै, ठीक छै। आओर सब सोनूके सपोर्टमे बात करैत रहलै, सपोर्टमे बात करैत रहलै। आ सोनू जे छै आओर ओकरा मतलब चकाचौंधके दुनिआ एतेक पसन्द भऽ गेलै, ओ आब पटना जा रहल छै, आब प्रधानमन्त्रीसँ मिलऽ चाहै छै, अपन अचीवमेन्ट बिसरि गेल छै। ओकरा आइ ए एस बनबाक छलै, की बनबाक छलै। ओकरा सोनू सूद द्वारा इसकुलसँ ऑफर एलै, ठीक छै, ओ ठुकरा देलकै। जबकि ठुकरेलकै बहुत नीक लागल हमरा, किएकि ओकरो यदि ओ बच्चा एतेक प्रतिभाशाली छै तऽ ओकरा ई हेबाक चाही कि हमर इसकुलके व्यवस्था सुधरि जाए। आब काल्हि एकटा वीडियो देखलियै जे इसकुलसँ ऋषभ पंत जे पढ़ाइ करने छथिन, उत्तराखण्डके शायद इसकुल छै, जकर सालाना मतलब 6 लाख रुपैआके मतलब सालाना मतलब फीस छै ओकर, ओहिमे मतलब सोनूके दाखिला करबैके लेल बात करल जा रहल। सोनूके मोन एखनो नहि रुकलैए, ठीक छै। आओर सोनू जे छै एक तरीकासँ एखन पूरा वायरल के भेलाके फायदा उठा रहल यऽ। तऽ सोनूके लेल एकटा चेतावनी यऽ कि दुनिआ बहुत कमे दिन जे छै ककरो सरपर बैसाकऽ राखै छै। तोरा जे मौका भेटलौ, सरकारी व्यवस्था हमरा नहि लागि रहल अइ कि सरकार सुधारैवला छै, ओहिके लेल बहुत बड़का आन्दोलन चलि रहल छै, चलैत रहतै। तू चुपचाप ओ मौकाके फायदा उठाकऽ आगू बनि जो, आइ ए एस बन आओर आबिकऽ फेर व्यवस्था चेंज करिहेँ। ई जे वायरल बॉय जकाँ एतऽ इंटरव्यू, ओतऽ इंटरव्यू, सोनूके देखलियै एकटा खिलाड़ी जकाँ लागल हमरा। ओ खुद एकटा इंटरव्यूमे बात करऽ लगै छै, ठीक छै, कि हमरा बहुत सारा इंटरव्यू लेल जा रहल यऽ, हम परेशान भऽ गेल छी, हम कानऽ लागै छलहुँ, ई करै छै, कानऽ लागै छलै लाइवमे इंटरव्यू दौरान। फेर देखै छियै कि विभिन्न विभिन्न जगहपर जे छै ओ जाकऽ इंटरव्यू खुद दऽ रहल छै, आब स्टूडियो सबमे पहुँच कऽ दऽ रहल छै। तऽ ओ बच्चा पढ़ाइ कतऽ करै छै? एकटा वीडियो सामने आयल छलै जाहिमे पता चललै कि सोनू जे छै सए सए रुपैआ लऽ कऽ करीब 500 बच्चाके पढ़बैए, 50 टा बच्चाके पढ़बै छै। तऽ सोनू कतहु ने कतहु एक तरीकासँ किछु ने किछु अर्निंगके स्रोत सेहो कम उम्रमे करने छलै, लेकिन एतेक ज्यादा मीडियाके सिर्फ तवज्जो सोनूपर देनाइ हमरा कतहु नहि ठीक लागि रहल यए। अहाँसभ कमेंट कऽ कऽ बताबू कि सोनूके बारेमे अहाँसभके की राय यए। जय मिथिला, जय मैथिली।